पता अते देर फोन कर ले आबे अखन तक नहीं। हां हम एलिए अते देर लगा था मैं देर न लगलिए कनिटा माल के पानी दे रहिए। हम सोचलिए हम बहुत खुश छी, बहुत खुश छी। की बात छै? एते खुश नहीं रहे के चाही तते खुश छी हम। की भेलै? खुश छियै एहि कारण कियाकि अहाँ वाला जे छै ने बच्चा हमरा पेट में छै। बच्चा? हाँ। हमर वाला? हाँ। हमर वाला कोन बच्चा पेट में चलि गेलै? अहाँ वाला बच्चा नहीं हमरा पेट में। ई कोन बात अहाँ बाजै छी? अहाँ की बाजै छियै? हमर वाला बच्चा केना पेट में छै? बड़ा गजब वाला बात बाजै छियै। अहाँ वाला बच्चा पेट हमरा पेट में पूछ के दी की पूछ के केना ककर तकर की अहाँ हमरा पहा एकदम लगै छै। अहाँ हमरा से प्रेम नहीं करै छियै? प्रेम करै छी की मतलब बच्चा भए छै प्रेम करै छै? बच्चा नहीं छै, प्रेम में बच्चा नहीं छै। प्रेम में कोन बच्चा छै? बड़ा गजब वाला बात बाजै छियै अहाँ। अहाँ एते बड़का धोखेदार इंसान छी की? धोखेदार के भी की गप छै? प्रेम करै छी मानै छी प्रेम भेलै तऽ बच्चो भए जाइ छै। तकर मतलब दोसर के बच्चा छियै। भेलै दोसर के हम किया नहि ककर बच्चा छी? हमर बच्चा तऽ नहि छियै। अहाँ ना के बाजै छियै? ना ठीक है बाजै छियै हमे। हां तो ओकरी मजाक करैत रहै छियै। मजाक नहि करी। हम मजाक नहि कहै छियै। ई कोनो बात नहि भेलै। अहाँ बच्चा ई कोन बच्चा वाला बात भए गेलै? हम अहाँके हकीकत कहै छी। डायरेक्टे अहाँ क्लेम लगा दै छी हमरा पर। हां ओ इतना नशा मे रहियै। ओ इतना नशा मे नहीं सर, नशा तशा हम तैयार रहियै। आज कहिया मिलू हम नशा मे रहियै? याद करू अहाँ कुछो याद नहीं है। जो ककरो पेट में दोसर के बच्चा छी तो हमरा पर इल्जाम नहि फेंकू अहाँके। हमरा पेट में ककर बच्चा रहतै हम अहाँ से प्रेम करै छी। हम नशा तशा करते नहि छी, हमरा जोश के जे नशा करै छी। अहाँ नशा नहि करै छी? का करै छी? 1.5 महीना पहले नशा मे रहियै तऽ कहिया 1.5 महीना हम कोनो सलाद सुपारियो नहि खाइ छियै, नशा करै छियै। एहन एहन कर्म करै छी। हम अहाँके विश्वास कऽ के प्रेम केलहुँ अहाँ तऽ बच्चा लग हमरा दोसर हम सोचने रहियै अहाँ मजाक करै छी। सही कहै छै साला एगो छोड़ी एगो नहि 3-3 गो 4-4 गो छोड़ा खेलबै छै। अहाँ एहन बात नहि कहू। एहन बात नहि कहलहुँ बाप रे। अहाँ की बाजै छियै? भेट करू नहि। अहाँ की बाजै छियै? ठीके कहै छी तऽ हम सोच रहे अहाँ बहुत बढ़िया लड़की हेबै। बाप रे हे बाप हम केना रहते अहाँ गिरल छी। हम गिरल छी। हमरो से प्रेम करै छी दोसरो से प्रेम करै छियै। आइ बच्चा रहि गेल पेट में तऽ हमरा पर इल्जाम लगा रहल छियै। अहाँके गलतफहमी भए रहल ये कि हम दोसर से बात करै छियै। ई गप कहै छियै तऽ हमरे पर लागि रहल छै। अहाँ एते एते हमरा बड़ा खुशखबरी दिया लाली। खुशखबरी वाला बात भए गेलै? खुशखबरी वाला बात नहि भेलै। अहाँ हमरा से प्रेम करै छी, हम अहाँ से प्रेम करै छी। एक दूसरे प्रेम कर प्रेम अहाँ हमरे टा से नहि करै छी। अहाँके जब पेट बच्चा छै मतलब 3-4 टा से अहाँ प्रेम करै हेबै। अहाँ की बाजि रहल? अहीं सन सन लड़की जे छै ने गाम में छोड़ा सबके बदनाम कए दै छै गे। ई बदनामी वाला काम नहि करू गे। हम बदनाम नहि करै छी अहाँके। अहाँके हम नीक समझि के अहाँ से बात विचार केलहुँ तऽ अहाँ ओकर मौका फायदा उठा लेलियै। अहाँ की करि लेलियै यऽ एतऽ आबि कऽ हमरा इल्जाम लगबै छियै। अहाँ गलतफहमी भए रहल ये। गलतफहमी हमरा नहि, अहाँ गलत काम खुद करै छियै। अहाँ जे मजाक करै छियै मजाक के छोड़ि दिअ ने। मजाक हम नहि करै छी, सही गप कहै छी। मजाक मजाक तऽ अहाँ करै छियै। हम करै छी मजाक हमरा साथ? हे भगवान ई कोन बात अथी बात भेलै? ई दिन तक से पहले भगवान हमरा मारि के देलकै। ठीक छै अहाँके बच्चा नहि छै हमरा पेट में? हमर बच्चा को भए जाय। हम जाइ छी पूरा समाज में हम अपन मम्मी पापा के सबके कहबै। हमहूँ पूरा समाज में कहबै हौ बाबू हौ काका हमर नहि छी, पता नहि ककर छी पेट में। हमर जबरदस्ती इल्जाम लगबैत रहै हमरा पर। हम आप जबरदस्ती इल्जाम नहि लगबै छी। जबरदस्ती इल्जाम तब की लगबै छी? एकरा मम्मी पापा हमरा मम्मी पापा छै, हमर माय बाप मरि गेलै, एकरा माय बाप छी कहैके लिए। कहू तऽ हमहूँ कहबै। हमरा डर होइ छै की? डर के बात नहीं हम छै। जब गलत कर अहाँ हमर बच्चा छेबे नहि केलै तऽ हम डरबै? गलत नहीं छी, हम एक सही लड़की छी। अहाँ गलत फहमी भए रहल सही लड़की छी, सही लड़की। जाउ अहाँके जगह जे कहने कहि देबै, जाउ हमरा ओकर फर्क नहि पड़ै छै। कथी के हल्ला होइ छै कनी देखिए जल्दी से देख। काम नहि भेलै के? हम अहाँके हाथ जोड़ि के कहै छी। ए बाबा मुस्की अतऽ की करै छियै तोरा आरके? बाबूजी हम अहाँके की कहू? कथी कहबै? कथी भेलै? कथी भेलै बौआ? अरे की कहियौ, हमरा फोन कए कऽ कहलकै कि आबऽ। हम एलियै एतऽ एलियै लग में कि जखन हमरा पेट में बच्चा छै हमरा सुनिया अहाँ तऽ ओहन नहि रहियै तऽ केना बच्चा भऽ गेलै पेट में? हम अहाँके पूरा बात बतबै छी। एकरा जे छै ने हम बहुत प्रेम करै रहियै, इहो करै छै हम करै छियै। कहलकै कि हम सोचली कि एक ना पहले ही नशा करने रहे, नशा में मिले ला हमरा की पता ई दारू पीने छै। गै माय तऽ ई नशा मे रहे, अहाँ कथी ला नशा मे रहियै? हमे नहि रहियै। ठीक है सुनी तऽ हमरा तक कोई देखलियै नशा में? हम सोचलिए प्रेम करै छै तऽ प्रेम में बात आगाँ बढ़ि जेतै तऽ कोनो बात नहि छै। मतलब एक इंसान के सपना अहाँ रहै कथी छै। ला चाहै छियै? ई बच्चा ककर छियै? बच्चा एकरे छियै। आ ई कहै छै हमर नहि छियै। हमर नहि छियै। तऽ कहै छै कि तू दोसर जोड़ा से प्रेम करै छियै। अरे ओकरा से हम बच्चा प्रेम नहि प्रेम छियै। कुछो नहि करै छियै बुझलियै। हमरा बोललकै एगो एहन बात पर हम एलियै बात तऽ कहलकै देखन एना एना बात छै, हमरा से तू बियाह कए लेलक। कहत जबरदस्ती होइ छै बियाह, ओहो बच्चा वाली से ककर कहाँ पेट छियै। गै माय ये घुसकी एना हम कहियो नहि सुनलियै जे एना करबै अहाँ। जिंदगियोमे नहि सोचलियै। आ ई बतबू तऽ मतलब कि अहाँ कहै लए चाहै छियै जे दोसर छोरा मुनसा के बच्चा छियै, हमर नहि छियै। अहाँके ओकरा से प्रेम केनो करबे ने करलियै, हमर बच्चा कहिया से भए जेतै जे हम पे प्रेम हम के अपन जबरदस्ती दीदी आरोप लगा लगा के रहल छी। कसम खाइ छी, हम माँ से भी ज्यादा अपन दीदी से प्रेम करै छियै, ओकर कसम खा के छी एकरे पेट में बच्चा छै हमरा। एकरे छियै। ऐ ई कसम खाइ छै और अहाँ झूठ किया बजै छियै? एखन ओकरा जान बचेने छै ने तऽ ककरो फंसा हम जान दिमाग फंसेतै ने। नहि हम एबो ने ई करतियै। अच्छा ई बतबू तऽ अच्छा एकरा जे पेटमे बच्चा छै तऽ कोनो छोरा मुनसा भागि गेलै जे कहै छियै अहाँ, तऽ ओकरा पीछू किया ने भागतियै? अहाँके पीछू किया? अहाँ अपना आरके जे गाम घरमे एहन जे चालि छिचा लीला जे करै छियै ई कोनो नहि करै छियै? तऽ हम कुछ करबै तब ने हमरा कहबी। तऽ अहाँ कुछ जब करबे ने करलियै तऽ अहाँके बजा के एहि बीच बाधमे किया एना कहैया? आब हम कोनो दोसर से मोनमे जे प्रेम भेलै से करती तऽ हम करलक। दोसरो के कहि सकै रहियै ने। नहि देखियौ ई सब चालि छिचा खराब छै, ई सरासर गलती करै छियै। ई बतबू तऽ ई बात अखनी जे कहै छियै हमर बच्चा नहि छै कोनो छौड़ाके छियै, अहाँ कहै छियै जे हमर एकर बच्चा छियै हम प्रेम करै छियै, ई कोन प्रेम छियै? प्रेम एना करना जेता पेटमे के बच्चा देने जेता छोड़ने जेता। ककरो बेलजाम लगेने जाइ छै। प्रेम करै छी बहुत एकरा से, लेकिन ई अपन जान बचबै खातिर झूठ बोल रहल छै। जान बचबै देखियौ ई सब जान बचबै के आ ई एकरा पर ओकरा पर नहि थपू। जे जे करनामा करना छै दुनू टा खुलि के बतबू। आ ई जे गाम अरे घरमे हमे जेना कुछो नहि करै छियै करने घिनबै छियै। छियै से सब नीक नहि छै। खुदे पता नहि रहे, आ उल्टी भेलै हमरा घर पर। हम सोचलियै एकरा फोन करके बता के बजा के कहि दै छियै। अच्छा ई अच्छा सब गप झूठे कहै छै। एना सुनू ना, झूठ कहै कि की कहै, लेकिन ई सब नाटक किया करलियै गाम घरमे? आइ हमर बेटी काल्हि दोसर के बेटी काल्हि ऊ छौड़ी काल्हि ऊ मौगी एना सिखतै। आँय ई सब तरीका छियै? सिखतै तऽ ओकरे से ने, ककरे करनी से सिखतै, हमरा करनी से सिखल जाइ छै। तऽ फेर अहाँके नाम किया बीचमे आयल? जबरदस्ती करो नाम देतै तऽ जबरदस्ती किया देतै? किया अहाँ अगर अहाँके बजेलक तऽ अहाँ एतऽ किया एलियै? सुनू अहाँके अहाँ हम जबरदस्ती थोपि देब तऽ भागि लेबै। जबरदस्ती की? हम ओतऽ भैंस चरबै रहियै, हम हल्ला गुल्ला सुनलियै तऽ एलियै दौड़ल दौड़ल। नहि वएह गप कहै छै एना बजल के तऽ हम कहलियै हमे केना गेलियै, हमरा पे एते बड़का आरोप लगा देतै। अच्छा ई बतबू तऽ ठीक छै अहाँके बच्चा नहि यऽ तऽ अहाँ अपन माय बापके जकरा प्यार मोहब्बत चाहै छियै हद से ज्यादा तकरा लगा कऽ कसम खाउ तऽ। किया हम क्रिया केने फालतू बिन मतलब के। किया तऽ ई कसम खाइ छै अहाँ किया नहि खाइ छियै? एना गप छै पाप भरल तऽ खेबे करतै। बाप भरल के बात हमरा नहि कोन छै। चीज छै? देखियौ आइ अहाँ अथी छियै आदमी छियै मरद छियै तऽ एना मरद करि छियै तऽ कऽ की दोसर छौड़ी मौगी के दोसर बेटी मरद छियै तऽ इज्जत की करियै? छोड़ी मौगी दोसर गाममे सब कुछ करना पड़तै, ओकरा घरमे कनिया बने ने फुलबै। एना तऽ थोड़े अहाँ होइ नहि करलियै सब छै। करनामा? नहि नहि करलक यऽ? ई झूठ बोल रहल छै अपन जान बचबै खातिर। लफड़ा हम नहि पड़ै छियै, हम जानती है हमरा पर कलंक लगेतै तऽ हम नहि ठीक। ऐ ना सुनू तऽ हमरा तऽ टेम नहि एते छै। जे प्यार के उथाल मारे रहियै तऽ किया ने माय बाप माय बाप के कहलियै बियाह कर दे? ई सब करनामा करे में नीक लागैया गाम घर में? जान के तऽ हम जे गलती से करलियै से गलती करलियै। करलियै लाज शरम नहि होइ छै, चूरू भर पानि में डूबि के मरि जतियै बुझलियै जान कि के नहि? जान के जे गलती करलियै से हम करे देलियै, माय बाप के पगड़ी हम गिराइए देलियै। खैर गिराइए कोनो देलियै, बात अहाँ नहि सबके छै। नीक लागैया? की हम करलियै जब जबरदस्ती मरि कोनो के आरोप अपन कपार जान गाम घर में एना चाल छिचा करै छियै दोसर छौड़ी मौगी के अथी करना घुरै छियै। आँय की करैत रहै छियै? वएह तऽ कहै छियै ई सब छोड़ी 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 केहन कोनो आरोप लगबै छै? ई सब करे के नीक नहि छै बुझलियै। सब आ करैके जानै नीक छियै नहि छै। अहाँ अगर अहाँके बहिन के संगे ई सब हैत तब की करब? हमरा बहिन के कम भए जाय, हमरो बहिन केना एना करलकै? नहि तऽ लिख के आबै छै जे बहिन के संगे हेतै कि नहि हम की हेतै। करी करू उठ उठ लाबैत रहियै। उठबै तऽ अगर माय के माय हेबे गेलै डूबै लगे माय रुकू बचबै डूबे मरे बच्चा कुछो हबे जाम हमरे ने फंसा दे। छी यार रुकू यार गे माय के।